नमस्कार सब गोटाके, जय मिथिला, जय बिहार। धन्यवाद। कोनो भी तरहके अहाँके शंका या कोनो भी तरहके आशंका यऽ तऽ अहाँ बीजेपीमे ज्वाइन कऽ जाउ। जी हाँ, चंद्रबाबू नायडूके 2023मे अरेस्ट भेलखिन, 2024मे एन डी ए मे शामिल भऽ गेलखिन। इलेक्शन कालमे 53 दिन जेलमे रहिके एलखिन, लेकिन जखन पूरा चेकिंग भेलै, जखन मोदीजीके कृपा भेलै, तखन जे छै से हुनका जा क्लीन चिट देल गेलै हँ। तऽ कहीं ने कहीं कांग्रेस जे आरोप लगा रहल छै कि एगो वॉशिंग मशीन छै, ओहि वॉशिंग मतलब बीजेपी, आओर वॉशिंग मशीनमे ज्वाइन कऽ जाउ तऽ अहाँके जे छै से कोनो भी तरहके समस्या या कोनो भी तरहके अहाँके ई डी या सी बी I अहाँके जंक्शन पर पूछताछ नहि करत जे अहाँ यदि बीजेपीके झोला पहिरने छी। तऽ कहीं ने कहीं ई साबित भए रहल छै लगातार। जे हिसाब हमसभ कहलहुँ, संजय सिंह, अरविंद केजरीवाल, झारखण्डके सी एम, दू दू गो सी एम, दिल्लीके सी एम, झारखण्डके सी एम, तकर बाद हैदराबादके सी एम, ई की भऽ रहल छै? मनी लॉन्ड्रिंगके मामला होइ या ई डी या सी बी I के मामला होइ, यदि अहाँ एन डी ए गठबन्धनमे छी, पार्टीमे बीजेपीमे छी, तहन तऽ केओ बालो बका नहि करत। ई हम नहि कहि रहल छी, ई अहाँके तमाम जतेक पिछला 2 सालके जे इतिहास छै जे लगातार तत्काल जे घटना भेलै परसू खुना जे छै से हुनका जे छै से पूरा क्लीन चिट भेलै चंद्रबाबू नायडू जीके। हुनका पर आरोप रहै स्किल एंड डेवलपमेंटमे 340 करोड़के घोटालाके आरोप रहै। इएह चंद्रबाबू नायडूके 2019के रैलीमे 4 फरवरीके यऽ, जाहिमे अमित शाह कहने रहथिन कि चंद्रबाबू नायडू को चैलेंज देना चाहता हूँ कि आप इतने साल मुख्यमंत्री रहे, जिस कांग्रेस की गोद में बैठे उसकी 55 साल सरकार हुई चली है केंद्र की ओर से और एक 55 साल कांग्रेस पार्टी के और एक भारतीय जनता पार्टी के 5 साल आंध्र प्रदेश को हमने कांग्रेस पार्टी के 55 साल से 10 गुना ज़्यादा मदद करने का काम किया है भारतीय जनता पार्टी। ई अमित शाह कहने थे 2019 में। भारतीय जनता पार्टी क्लीन चिट, क्लीन चिट भेलै कि धूम धड़ाम नहि होना चाहबाक, प्रेस कॉन्फ्रेंस करबाक चाही चंद्रबाबू नायडूके। एते बड़का भाई अहाँके घोटाला no Naidu link find skill development scam ED Times of India cutting 16 October. Times of India के Andhra Pradesh CM Hyderabad receive clean chit Tuesday, ED allowed 371 crore skill development. 371 crore का मामला रहे, क्लीन चिट पूरा दौड़ गेल गेलै हँ। तऽ कहीं ने कहीं कांग्रेसके ई विपक्षके ई आरोप रहै छै, यदि अहाँके कोनो भी तरहके कष्ट यऽ, कोनो भी तरहके दर्द यऽ, कोनो भी तरहके संकट यऽ, यदि अहाँ गलत काज केने छी, एगो दूगो एग्जाम्पल नहि छै। अजीत पवारके लऽ लिअ, शुभेन्दु अधिकारीके लऽ लिअ, बंगाल टी एम सी से बी जे पी मे गेल छलथि, हुनको प्रशिक्षामे आ अजीत पवार प्रशिक्षा घोटालामे रहै आओर स्किल डेवलपमेंटमे चंद्रबाबू नायडू पर जिनकर स्क्रीनमे फोटो चलि रहल यऽ। तऽ कहीं ने कहीं विपक्ष जे ई आरोप लगबै छै जे यदि अहाँके कोनो भी तरहके समस्या या कोनो भी तरहके घपला यदि करै छी, अहाँ बी जे पी मे शामिल भऽ जाउ, अहाँके सब वॉशिंग मशीनमे धुला जायत पूरा, अहाँके सुप्रीम कोर्टसँ लए कऽ हाई कोर्ट तक अहाँके पूरा साफ सुथरा कए कऽ निकलि जेता। ई बी जे पी के पिछला 2 साल, 3 साल नहि, 5 साल, 10 सालमे चललै हँ। बी जे पी के सपोर्टिंग, बी जे पी के मार्केटिंग, बी जे पी के जे अहाँ मार्केट करै छी, ईमानदार छवि अहाँके प्रस्तुत करै छी, तऽ अहाँ आबि जाउ बी जे पी मे, गुलदस्ता लऽ कऽ अहाँ ज्वाइन कऽ जाउ। अहाँ पर कोनो ई डी, सी बी I आओर प्रबंध E D, Infosys plus C I D, income tax department कोनो अहाँके छेड़छाड़ नहि करत। कतहु दिल्ली, बम्बई या गुजरात भगैके जरूरत नहि यऽ, अहाँ सीधा बी जे पी के संग भए जाउ। ई कहानी की छै? ई कहानी जे पिछला साल ई बाबू साहेब, भाई साहेब, सी एम साहेब 53 दिन छै जेलमे गुजर के उतरलखिन। ओहि टाइममे रहै जगन मोहन रेड्डीके सरकार, सेंट्रलमे रहै मोदीजीके सरकार, कतहु हिनकर पैरवी नहि चललनि, हिनका 53 दिन जेलमे गुजारऽ पड़लनि। तकर बाद की केलखिन? फरवरीसँ ई बी जे पी के आगू पाछू कऽ लगलखिन। फाइनली मार्चमे अनाउंस कऽ देलखिन जे छै से हम बीजेपी में शामिल है। ओ बीजेपी में शामिल होखिन। एगो कार्टून जे छै से हम बता रहल छी, एगो कार्टून भेज रहल छी जाहिमे E D, C B I, police बैसल रहै छै, अहाँके बैरियर खुजि जाइ छै, आ दोसर जे कार्टून यऽ जाहिमे इंडिया गठबंधनके नेता रहै छै, ओ बैरियर बंद भऽ जाइ छै। ओ खूब प्रेरित छै एहिसँ। ई बात कांग्रेस ई कार्टून मारने लगी है, यह भी वॉशिंग मशीन जहाँ से नाटू धुल कर बाहर निकले हैं। ई अहाँके करल छै। हेमंत विश्वकर्मा लऽ लिअ, शारदा चिट फंड घोटाला। दोसर लऽ लिअ अहाँके वॉशिंग मशीनमे अहाँके छगन भुजबल लऽ लिअ, आबि जाउ बीजेपीमे। नवीन जिंदल लऽ लिअ। तऽ एक से एक एग्जाम्पल छै। वॉशिंग मशीनमे अजीत पवार लऽ लिअ, बीजेपी पहिले सुपड़ा साफ। तेसर जे कार्टूनमे छै अहाँके शुभेंदु अधिकारी लऽ लिअ, अजीत पवार लऽ लिअ। तऽ लगातार बीजेपी कार्टून रिलीज केने छै, ओ फोटो हमसब भेज रहल छी अहाँके। चलता एक से एक कार्टून छै, कार्टून में दाग मिटाइए सब धुल जाएगा, बीजेपी में शामिल हो जाइए सब धुल जाएगा। कहीं ने कहीं चंद्रबाबू नायडू के साथ जे भेलै हँ, उनका जे ईडी जे क्लीन चिट देलकै हँ, सितम्बर 2023 में चंद्रबाबू नायडू जेल गेल रहथिन। ऊपरसँ हुनका 371 करोड़के जे मनी लॉन्ड्रिंगके स्किल डेवलपमेंट घोटालाके कहानी भेल रहै, जाहिमे पूरा अहाँके हड़कंप मचल रहै, पूरा अहाँके छिची लेदर भेल रहै चंद्रबाबू नायडूके। लेकिन वएह 9 महीनाके बाद, 10 महीनाके बाद, जखन 4 महीनाके बाद बीजेपीके शामिल भेलखिन, जखन परसू 16 अक्टूबरके हुनकर रिपोर्ट एलै हँ, 15 अक्टूबरके, तऽ हुनका पूरा क्लीन चिट दऽ देलकै। ऐसे मालूम पड़ै छै कांग्रेस जे कहै छै कहीं ने कहीं बात सच छै। एहि सच छै एहि दुआरे एगो दूगो एग्जाम्पल। आब अहाँके पिछला किछु दिन पहिने अहाँके अरविंद केजरीवालके बात कऽ लिअ, केना अरविंद केजरीवालके लगातार परेशान कऽ गेलकै, हुनका फेर बेल भऽ गेलै सबकिछु। किछु दिन पहिने अहाँके जे छै से अहाँके कहने रहौँ, पिछला वीडियो हमसब बनेने रहौँ, कांग्रेसके उम्मीदवार छलथि पिछला, भले 20,000 वोटसँ हारि गेलथि हरियाणासँ पनवर साहब, हुनको जे छै से केना जे छै 63 दिन तक जेलमे राखल गेलै। केना अहाँके जे छै छत्तीसगढ़के अहाँके कहानी रहै, सी एम के प्रतिनिधि पी ए रहथिन, हुनका केना जे छै से अहाँके एज ए महिला हुनका जे छै से 6 महीना तक राखल गेलै। तऽ लगातार ई केस एगो दूगो केस नहि छै, दर्जनमे छै। जे यदि अहाँके चाहै छी जिन्दगीमे सुकून रहत तऽ अहाँ बी जे पी के चरण छानि लिअ, बी जे पी के गठबन्धनमे भए जाउ, भले ओ बिहार राज्यसँ छी अहाँ, भले एम पी सँ छी, भले गुजरातसँ छी, भले महाराष्ट्रसँ छी, भले पवार जी छी या शेखावत जी छी या सिंह जी छी, तऽ अहाँ जे छै से आरामसँ बी जे पी के दामन थामि लिअ। अहाँके अगिला साल तक की अहाँके कोनो साल तक जाबे तक बी जे पी सरकार रहता ताबे तक अहाँके कोनो भी तरहके E D, C I D, police अहाँके प्रशासन अहाँके छेड़छाड़ नहि करत। तऽ एहिसँ ई सन्देश भेटैए जकरे लाठी ओकरे भैँस। जे गायके दूध होइ छै उएह गायसँ लोक दूधो पीबै छै, तखन दुधारू गाय कहियौ बी जे पी के, आ दूध पीबैवला जे छथि ई डी, सी बी I सँ जिनका डर लगै छनि, इनकम टैक्स डिपार्टमेंटसँ, हुनको लेल ई छनि जे अहूँसभ मजाक नहि बुझियौ, एकदम बी जे पी छै गाय दूध, एखन दुधारू गाय चलि रहल छै लगातार। ओ अहाँके जे छै से आरामसँ शरण लऽ लिअ, आ नहि हैब तऽ जम्मू कश्मीर हो या आन्ध्र प्रदेश हो या बिहार हो या गुजरात हो, अहाँ कहीं ने कहीं ई डी या सी बी I सुबह शाम अहाँके रेड पड़बे करत। आ यदि नहि बी जे पी मे शामिल भऽ गेलहुँ तऽ दुनिआँके कोनो ताकत सुप्रीमो कोर्ट तक अहाँके बरी कऽ देत। धन्यवाद।